कुणाल लाल जी, ढोलबा जी, सब आदमी देवघरमे छी आओर एखन लाइनमे लागल छी, पंक्तिमे कतारमे छी। देखियौ कते बड़का भीड़ छै, पंक्ति छै से देख लियौ कते बड़का लाइन छै लागल। हर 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 महादेव। हर हर महादेव। हमसब छुट्टीमे सब गोटे आबि गेलहुँ देवघर आओर देवघरमे एखन हमसब छी आओर बहुत ही आनन्द आबि रहल यऽ। एखन पंक्तिमे लागल छी, बहुत लम्बा कतार छै, करीब 1 घंटासँ हमसब लागल छी। शिवगंगामे स्नान केलहुँ, हाथमे गंगाजल सब गोटेके छै, देख लियौ ढोलबा जीके गंगाजल। हम लाइन में बैठल बैठल खड़ा भेल भेल देखियौ बैसो रहल। आगे खसकियो, लाइन खसकतै आगे। और तुरते छोटो भऽ गेली। हर हर महादेव। हर हर महादेव। सब गोटा के हर हर महादेव कहि रहल छी। नमस्कार श्रोता बंधु, अपने छो अपने सबके जे है नमस्कार कर रहल छी, प्रणाम कर रहल छी। अखन हम जे है देवघर में बाबा नगरी में एलहुँ हैं बाबा के जल चढ़ावे खातिर। कियाकि किशन झा जी साल में कतेक बेर जाइ छियै? सरकार बाबा के जखन महिमा होइ छै, जखन अवरदानी बजबै छथिन, हमसब आबि जाइ छी और कोशिश करै छी कि हर महीना 2 महीना पर में जायल करी, कियाकि हर दिन काज करैत करैत मन थाकि जाइ छै। एकेगो काम करैत करैत तऽ कनि घुमि टहलि लै छियै तऽ मन रिफ्रेश भऽ गेल, शान्ति भऽ गेल और नया ऊर्जा भेल। चलियौ ससुराल जी, धीरे धीरे सरकार ससरि रहल छथिन बम सब, ओहिके चलते बुझियौ लाइन में लागल लागल तऽ बहुत भीड़ भऽ गेलै अखन। और देख लियौ दर्शक बंधु, भीड़ कते लंबा लाइन छै से, और एतेक बड़का मतलब भीड़ में हम सब छी। देख लियौ चारू तरफ भीड़े भीड़ छै, देखै छियै, देखियौ कतेक लंबा कतार छै, एहि बीच में हम सब छी और बुझाइया जे साँझ पड़ि जाय दर्शन करऽ में, साँझ पड़ि जाय दर्शन करऽ में हमरा सब। देखै छियै देखलियै कते भीड़ छलै हन से, कते लंबा लाइन छलै। कियो ढोलबा भैया अहाँ केहन महसूस करै छह तू? बहुत नीक लागि रहल हन। हाँ, आगाँ आबू। ई अपने सबके श्रोता बंधु तऽ जे है बराबर वीडियो बना कऽ देखेबे करै छी, लेकिन एक बेर जे है तीर्थो स्थान घूमैके चाही, बाबो के याद करबाक चाही, ताहि दुआरे देवके नगरीमे एलहुँ हन, बाबा से मुलाकात। काम काज तऽ लगले रहत की? जी। बाबा से एहि बेर अहाँ कनिया मांगे लिअ। अरे सब चाही हुनर, हमरा कनिया चाही, सब सब चाही सुनर, हमरा कनिया चाही। हिनकर कहना छै सब होय हुनर, कनिया चाही सुनर। हे नहीं हो, कनिया खानो बना ले, सबटा काज कऽ ले। बेचारा थाकि गेल हन एकदम। की कहै छी, लाइन में लागल लागल देख लियौ कतेक तोहर जेतै। और भोरसँ सबके हालत खराब भऽ गेलै। कॉपी को नहीं लाए हम, कॉपी जी गेलै तहन मेला घूमै लए। नेपाल। हँ, अपना गाम गेलै तहन नेपाल गेलै मेला घूमै लए, हम झारखंड एलियै बाबा से दर्शन करै लए। ओ गेलखिन रामनवमी के मेला घूमै लए और हमसब एलहुँ हन बाबा के मेला देखै लए। और देवघर तऽ पते है अपने सबके। मंगला जी कहाँ है? मंगला जी भी गेलखिन, ओहो गेलखिन मेला। सब आदमी मेला में रामनवमी में हमसब छुट्टी केलहुँ हन और मंगला जी गेलखिन राजा कतऽ यौ? राजा पुलवारी। बाबा जी बुझै छथिन कि मंगला जी कहाँ गेलखिन हन? तक कहाँ गेलखिन हन? राजा फुलबारी गेलखिन हन बाबा के मूड़न कराबे। हाँ। नीतीश कुमार जी बहुत बहुत धन्यवाद। कौन सा जिला घर बा? दरभंगा जिला घर बा। दरभंगा जिला घर बा। पास करवा दे देना भोलेनाथ जी प्लीज। जी जरूर जरूर, भोले बाबा से कहबै कि पेपर में अहाँ एकदम फर्स्ट डिवीजन से पास करू। परमिला दास बहुत बहुत धन्यवाद। खुशी कुमारी हर हर महादेव। हर हर महादेव। सब गोटा के जतेक गोटा छी जल्दी जल्दी जुड़ जाओ हमरा लाइव। और बाबा के जल चढ़ेला के बाद बाहरों से तस्वीर देखाबे तुका। देवघरके ग्राउंडके। आइ अखन से लऽ कऽ राति तकमे हमसब समय समय पर लाइव अबैत रहब, एतुका हर चीज देखाबैत रहब, बासुकीनाथके भी दिखायब, रास्ताके भी दिखायब। नीतीश जी बहुत बहुत धन्यवाद। हर हर महादेव। आनंद राज जी बहुत बहुत धन्यवाद। विद्यापति विद्यापति नगर मंदिर का वीडियो बनाइए, जरूर जरूर। और हम सब ब्लॉगो बना कऽ आनब और ब्लॉग हम सब डालबै, अपने सब जरूर देखब। चुनालाल ब्लॉग पर में जे छै से रिलीज हेतै। बहुत नीक। हर हर बम बम। जी जी, हर हर बम बम। हर हर बम बम। बाबा जी, एगो गीत कनि गाबि दियौ, गाबि दियौ कनि भोला बाबा। छोटी छोटी रोरी करैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। छोटी छोटी रोरी करैया यौ बाबा हमरा चललो न जाइया। चललो न जाइया बाबा, फिरलो न जाइया। चललो न जाइया बाबा, फिरलो न जाइया। अरे पकैया चललो न जाइया। तते भीड़ छै कि आवाजे नहि आबि रहल छै और भीड़ लगातार बढ़ले जा रहले हन। देखियौ ने कतेक ज्यादा भीड़ छै, से भरल जा रहले हन भीड़ पूरा। देख लियौ कते भीड़ छै, जिम्हर देखियौ तिम्हर भीड़े भीड़ छै और एतेक भीड़ में ई सब छथिन और कते भीड़ में बेचारा चपेल यऽ से देखू। की कहै छी, दबा जायब, एहि दुआरे सब गोटा के अलग छी हम। सब गोटा से अलग नहि? हँ, नहि तऽ दबा जेबै। ई जे छै से की कहै छै, अखन जे छै से अखन हमसब जल चढ़ायब, जल चढ़ेलाके बाद बाबा मंदिर परिसरके हमसब ई वीडियो बना कऽ देखायब। भऽ सकैए तऽ शाममे संध्या आरतीके भी देखायब। चाहब जे ज्यादासँ ज्यादा एतुका वीडियो अपने सबके पास शेयर करी और देखी। बस अहाँ सब बनल रहब। हर हर महादेव। और जब हम एतऽसँ हमसब पहुँचब तऽ फेर नवका नवका शूटिंग हेतै। खैर, आइ हमर सबके ए एम फिल्म पर में एक नया वीडियो रिलीज भेल भेल हन, एक डेग नैहर एक डेग सासुर वीडियो के नाम है। जरूर अपने सब देखब, बढ़िया वीडियो छै। नमस्कार दर्शक बंधु, सब गोटा जुड़ल रहू लाइव चैनल में। अहाँ सब के एक पर एक अहाँ सबके देखाबैके मिलत। हमरा सबके जतेक हुए अहाँ सबके बाहरके सीन सब देखायब। खाली हमरा लाइवमे जुड़ल करू, जल्दी जल्दी जुड़ि जाउ, मन्दिरके सीन सब देखायब। गे बहिना कोना के परछब गौरी बुढ़वा बर गे, ये हमरा डर गे ना। गे बहिना कोना के परिछब गौरी बुढ़वा बर गे, ये हमरा डर गे ना। पर के भूत परेत बराती देखि कऽ थर कहिया छाती। पर के भूत परेत बराती देखि कऽ ढर कहिया छाती। गे बहिना जटा से गिरे गंगा जी के धार गे, ये हमरा डर। मंदिर एते सुंदर लागि रहल छै जे पूछू नहि। बस हमर सबके जल्दी से जल धरा जाय। देख लियौ। हर हर महादेव। हमसब अंदर जाइ छी और जल चढ़ाबै छी और जल चढ़ेलाके बाद अगर समय मिलतै तऽ हमसब मंदिर परिसरके वीडियो बना कऽ अपने सबके बीचमे फेर लाइव आयब। तब तक बनल रहू। हर हर महादेव, हर हर महादेव।